हाँ, अगिला प्रश्न पूछल जाय ने तऽ। अच्छा, जन्मल जे रहियै अहाँ, तऽ जन्मल रहियै तऽ कते समय में जन्मल रहियै? दिन के जन्मल रहियै कि राति के जन्मल रहियै? ओ बुझलियै? सब आगाँ करबे ना करू। अरे बस आगाँ करू। पूछा ने दियौ। दीदी, बैसू ने, रुकू ने, हम सब छियै नहि ठाम। पूछा ने दियौ। नहि मिता, अहिना सवाल होइ छै। ए, बर्थडे बुझै छियै? बर्थडे, बर्थडे बुझै हाँ, छै, अहाँ बुझै कहऽ छियै। नहि पड़त। हमर ठाट बाट से की लागैया जे हमरा बर्थडे था नहि हेतै? अरे मैं चले घर में गुड मदीने कर। ए, रुकू ने यौ। ए मोगिया जुतिया, मोगिया जुतिया, नहीं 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 नहीं, चल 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 चल। बैठू ने, बैठू, बैठू। हाँ, हाँ, करबै, केना एलियै हेतै? लड़का। हाँ हाँ मालिक, यहाँ के मौगी मालिक। अहाँ ओकर बात पर ध्यान नहि दियौ, बुझलियै? अरे केना के नहीं ध्यान यार, हमरा आर के मौगी छै ने यार। एतऽ सुन, दिया दिया। अहाँ चुपू ने, बैठू ने ये। ए जे बर्थडे एकर जे मान लिअ अहाँ के नौकरी करे ले ज्यादा पूछते हाकिम जे तोहर जन्म मिति कते छै, से नहीं पूछबै? एहिना अहाँ हम एकर हमर नागरिकता दिया जन्मदाता बनबै लए आयल छै, कनि नीक।